खाना बना दे जा। की भेलो? अब जा खा करना पड़े। उल्टी कर रहल छै, माथा चकरा है। चक्कर आबि चकरे तो नहीं, गद पर गद भोरे भोरे खा ले छी, कच ले छी, होबे करतो उल्टी। दिमाग के चढ़ा हो जाए खा गेलो। घर में बैठल। अब बताओ कनिया ये। हँ, की भेलै? ए रहू घरे में, कथी कर छियै? खाना बनबै छियै की? हां, मलगब्बा खाय पर ध्यान आगरा देखो की होइए। मलगब्बा हमही टा खाइ छियै, सबके लेल बनबै छियै। ये। सब खाइ छै। उल्टी केल केहनो उल्टी। उल्टी केल भेल तऽ भरि दिन भोरे उठै छै ने बेटिया, डॉक्टर लागै छै, डॉक्टर से तऽ खाइ कथी खेलियै? खाना नहि कथी रखै खेला? की खाब नहि खाब से। नहि किछो खेलियै। है, झूठ बाजब देखो, अहाँके देखने रहू के दिन चलबै तहन। हँ, झूठ बुखार नहि लागल होतै। बुखार पित्त पर लागल, जे है ने बढ़ि जेतै उल्टी ना। कऽ देलकै, बुझलियै? इहो बढ़ि जेतै। खालियो पेट उल्टी होइए ने। हँ, इहो खालिए पेट छै ने। की होइए? हर घड़ी कोनो काम देबै बस उल्टी कर लागब बात बाबू कर। एगो बात कहू? हम बताब, एहिमे बात कहै वाला हम बुझै छी, कभी तबियत कहियो खराब। जे हमही मारलहुँ, हमही अथी केलहुँ, हमही आब किछु मिला कऽ दऽ देलहुँ। अहाँ तऽ अपने पर लऽ लै छै, अपने। बाबू, ई सब बात नहि छै, बात दोसर छै। की की भेलै दोसर? की बात छै ये? बाबू, हमरा बहुत उल्टी होइए, ओ तऽ अहाँ देखबे केलियै। से तऽ देखिए रहल छी। उल्टी। कहै की चाहै छी, बुझौ बुझबै छी। आइ। बाबू, हमरा मारबै नहि ने? नहि मारबो नहि, दुलार करबो। बोला ना, कोन काम? आइ। बाबू, सहीमे नहि ने मारबै? की बात छै? नहि की बजबै तऽ कहै मारबो। छी? हमरा ज्यादा टेंशन देला तऽ। ज्यादा। बाबू, हमरा पेटमे बच्चा छै। आ देखै छह, देखै छह कि छोटकी नटंकी ये की कहै? लाज लिहाज या कनियो, ककरा कहै छियै समाज से पता ए, ये? झूठे बाप मजाक नहि करे। छी, बाप देखे, छी। कथी? हाँ? कथी कनि फेर से कह। बाप से लोग की सब हमरा मजाक पेटमे बच्चा छै। केना बच्चा? कुमार वार के कनि पेट में बच्चा बुझा मजाक करे छै। हाँ, सुन सुन न, की पता मजाक करे है, उम्हर सुन के। हैं? बता बता। अहाँके लाज लिहाज नहि लागिए? हाँ, बाप छी, भाउज नहि छी, ठीक छै ने? दिमाग के हाँ? चकरा देलक हमरा। हम मजाक नहि करै छी, हम ठीके कहै छी। देखै छी, छोरा के थेथर रहल छी। आइए। देखै छी। केना पेटमे बच्चा भेल? झूठ बाजबो हम? हम एगो लड़कासँ प्रेम करै छी। और कोन लड़का से गे? हाँ? देखियो, नाम गाम हंसे। हाजीपुर के लड़का। इएह दुआरे हिनका कहै छलियै ने, एक कनियो किछु भेल कि माथा पर चढ़ा लेलहुँ, अथी कऽ नहि देलहुँ। तरहसे ने बसने हमही छलियै। हम बहसेने छलियै, हम बहसेने छलियै। गे, ई केहन भऽ गेला गे? हाय, तते माथा पर चढ़ा के फ्री फंड छोड़ने रहे ओते तोहरा अथी कर छै हैं? आब मिश्री कतौ लाल के छौ? नाम माटी में मिलेला। नाक कान कटा के राखि देलखन, कतौ मुँह देखबै लायक नहि ओकरासँ बहुत छौ। प्यार देखै करै छै तऽ छी। बोले। हम ओकरेसँ शादी बियाह जे करती से कर। गे, हमरा किछु कोनो नहि पता। कदम उठबे से पहिले, ऊंच नीच करे से पहिले, खास कऽ के जे बेटी आर होइ है, 10 बेर सोचे, 50 बेर सोचे कि हमारा खानदान के आइए, की होत, बाप एक दादा बेर अहाँ बाप भाइके बारेमे नहि सोचलियै? हँ, मतलब अहाँके कोनो काज जे कहै छलहुँ करै लए, तखन अहाँके दाँती धरै छल। हँ, तखन अहाँके मतलब हम बड्ड नचबै छलहुँ। हँ, अखन अहाँ की कऽ के एलियै? की कऽ के एलन से पुस्तुल मारो ने। गाँव समाज कतौ हमरा चले देत? हमरा प्यार भऽ गेल, हम की करी? प्यार जब भऽ गेलै, प्यार भऽ गेलै, इएह दुआरे तऽ होलो तऽ पहिले की प्यार और दुनिया में और लोग देखे में धिया पुता जकाँ छ तऽ प्यार करे छ। हम अपने खोजै छली कि लड़का एगो बढ़िया खोजू, अगर करबै शादी। अहाँ सब घरो छलै तऽ अहाँ सब खोजते रहे। हँ, बुढ़ा जैते रहे। बुढ़ाइए जैतियै बैठल बैठल। फनफन्नी मारै छलो जवानी। कहै छलियनि हिनका कते दिनसँ बुढ़ा बेटीके कऽ देथुन कतहु बियाह, तऽ कहै छै हमर बेटी तऽ बच्चे यऽ, बच्चे लौ लौ, नीक भेल क्या नाम काम नहीं मामू। आब हल्ला गुल्ला नहि करो, पहिले सोचथिन जे की करथिन से गाँव के लोग जे सुनतै की कहथिन? सुनतै की? गाँव के लोग तऽ ऑलरेडी बुझ जेतै, बुझ जेतै। अगर कोई बच्चा छै ये हमर संगी के खाली बुझल छै। बे कहो तो लुती लगौनी के पता छै, ओहे ने। तेहन के पता है। बे लुती लगौनी के आये। कते दिन बचा ये? 2 महीना के। हे भगवान, हे भगवान, नाक कान कटिया गेल सबटा, कयल धयल पानि में चलि गेल, चलि गेल सबटा कयल धयल पानि। कतौ शादियो बियाह अगर करबै होतै यार नहीं? के चढ़ाइए पूछत? छुपाइए जे करब। के पूछत अहाँके? हँ? केहन भऽ गेला गे? कतौ अब जे बाप कतौ पता गेल। की कहियौ फिरल हम की अथी, धूमधाम पता के गेल। सोचने रही कि तोरा धूमधाम से बियाह करबो, आजा बाजा बजा नौत नौतिहारी आ। तखन हम कहै छलहुँ, तखन अहाँ की कहै छलहुँ? भौज दुख दैए, तकलीफ दैए अहाँ। तखन तऽ हमर खिस्सा कहानी लोक सब लग केने फिरै छलियै। हँ बाबू, हम ओ लड़का से बहुत प्रेम प्रेम तैयो प्यार देखू, करै छी। ठेठबाजी। लेकिन ओ लड़का हमरा गै, छोड़ि कऽ अब- भागि गेलै। अखन तक तऽ हम कुछ नहि केलहुँ भाय, जे हेतौ ने तऽ ओ काटि देतौ, थूर देतौ बाबू, मुँह के। ओ लड़का धोखा दऽ कऽ भागि गेल। क्या गो से करै छलियै? जकर बच्चा छियै। बता बता, जकर बच्चा है छोरो भागि गेल। आब हमरा की कहै छै से कहत न। हँ, हम तऽ कहै छलियनि तऽ एतऽ हमर बात केओ आइ के हर चीज में कहै छली बाबू ई चीज कऽ लिअ, ई लऽ लिअ, उ लऽ लिअ, आ ई जे केली तऽ किया ने कहली गे? हाय, हमरा के कम से कम कहला भौजाइयो के देखती। तखन हिनको कहै छलियनि आ तकर बाद से अथी करैत रहै छलियै। बाबू सोचलियै हम धीरे धीरे बता देब अहाँ सबके, लेकिन ओ छोड़ा हमरा धोखा दऽ के ए भागि धीरे गेलै। धीरे तू बता नहि, धीरे धीरे फुला लेबही तू। सानी दऽ दैते से नहि। धीरे धीरे बता दे, धीरे धीरे फुला ले। आ फेर कतऽ जे छहक तू हैं माल जाल के सानी जे दऽ दैत हक तऽ हाथमे कथी लाग मेहदी लागल हाँ छौ? तऽ तू ही लगा देली, भोरे भोरे तऽ लगेनी रही। हाँ। आइ यौ लगेने एकटा रही। घर मे ओनाहिते से तांडव भेल छै, अहाँ आओर आबि कऽ ज्यादा अथी नहि करियौ, ठीक छै? कथी तांडव भेल छै? बड़ कथी बहिन के तांडव? चढ़ेने रहियै माथा पर, लिअ ने बहिन जे केलक से सब नाक मुँह कथी कऽ चोरी कऽ देलकै हैं? अहाँ घरमे चोरी कऽ देलक? ककरो घरमे चोरी कऽ अरे देलकै? चोरियो से बेहतर केलकै, बुझली? इधर इधर आ। लाज नहि होइ छै, लाज नहि। हाँ, जवान जान के किया मारे छी? किछु कहि देता हम जे छै फेर कहि घर के जमो के कहि देतै? के कहि देतै? कहूँ के छोड़ि देबै? अच्छा हाँ? जवान बेटी जे अरे छै चुप, जवान बेटी। जवान है, बहिन बुढ़ा चोरी गेलै, छिनारी बुढ़ा गेलै करतै चोरी। ना। गे मोगिया चुप रह। हम चुपे छी। अरे ओकरा की कहै छी? अब हम कहै छी हमर सुन, ई छोरी अब धिया पुता नहि रहलो, बुझली? हाँ तऽ के कहै छै धिया पुता छै? रखने रहू। बियाह दान कऽ देबहक से नहि हैं? बिहाव दान आब नहि होतो रे। हो भोरे भोरे बुझाय किछु देख लेलक। पर रही बात सुन हमर, बोले दिला पहले हमरा। बारे में किछु कहब कहब कि बस रे ई कोनो ना छौरा से आइए। प्रेम मोहब्बत करे ओकर वाला बच्चा है। कथी कहै छ? की कहिए, एक काटू कर। अब कहलखिन तऽ 2 महीना के बच्चा छै, फिर गई की कहै छौ? हाजीपुर के छोरा दुनू से की प्रेम कहै छौ? मोहब्बत करै छै। ठीके कहै छै। जाउ जाउ ने। ठीक है कहै छै गे। होशियारी। तोहर हम सपोर्ट लऽ रहल छियौ, तोहर हम जे छै बात मानै छियौ, आ ढीठ पेट कऽ के आबि गेलही। भैया हम ओकरा से बहुते प्यार करै छी। कहियो प्यार के भूख नहि उतरलै हँ। देखै छी लेकिन ओ हमरा झाड़ि देबो नहि सब करै प्यार के छै। बुखार, ओ बुझली हमरा ने? छोड़ि के भागि गेलै। अच्छा छोड़ि कऽ भागि कऽ चलि गेल। आब तहन अहाँ एतऽ कथी करै एलहुँ? तांडव हैं? हेतै, ठीक छै ने? एतऽ की करै एलियै? पता छै हमरा। अतऽ की करै एलियै? बपौती छौ ई? जखने छोड़ि के भागि गेलै तखने मरि जेतै। जे मुँह काला करबा के आबि जेबही आ फेर जे छै घरमे हम एबही। सोचलियै ने काल्हि फोन करबे करतै, लेकिन नहि केलकै। हाँ फोन नहि करबै, लेकिन रिंगटोन बजा। लाबक गनासिया एकरा जे छै गर्दन पे जे तोड़ दह, तोड़ दह गर्दन के। आ मारियो पीटियो नहि ने, और लोग सब सुनते देख की अच्छा। करथिन से। ये अब ई बात से छुपै नहि हाँ छै। तऽ तोहर अलगे फन फन गिरत बा, छुपे नहि छै। कर। हल्ला कर, कर। डीजे बजा। हमरा की लेना देना ई? हमरा की भैया लेना? हमरा से बहुत बड़का गलती चुप भऽ गेल, हमरा तो माफ भाय मरि कऽ गेल दिअ। छौ, तो भाय मरि गेल छौ। अंदर अंदर जो। अंदर जे भेजै छ कथी लेल हैं? कतऽ भेजतै? कथी? कतऽ बाहर। गाँव गाँव में ढिंढोरा पिटबैये। दिमाग ठंडा कऽ के सोच। हाँ। सुन, कतबो भेल तऽ घर के इज्जत यऽ। इज्जत इज्जत होय। हम्म। आब एहन कर कइए लेलकै तऽ की करबै? की करबह? आब करार रखने छियै, सोच विचार के कोनो कदम अच्छा उठेबै या नहि तऽ बियाह कऽ देबै चोरी चुपके, पहिले गिरवा दै छियै या जे मरै दू खपै जे महीना होइ के छै। बच्चा छै, हिनका दिमाग खराब भऽ गेलै ने की? देखै छियै ट्राई कऽ। जनतै बुढ़वा जान। हँ आ जान। अरे अगर ये ना नहि करबही तऽ इज्जत नहि बचतौ, जेहो करे रे छलिया। चल गई। हाँ। तुम्हारा ओछा के नंबर छौ? नंबर छै, लेकिन फोन बंद कऽ लेने छै। कएटा नंबर, एकेटा नंबर छौ? हाँ, एकेटा नंबर। ओकर दोस्त महिम के नंबर? नहि, ओकर सबके नंबर नहि छै। ककरो नंबर नहि छौ हैं? सबके बहन जे रखने छौ सब संगी सहेली ढील सबके। पेट करवा लेने छै, ढील पेट भैया करवा चला लेने खाना छै। चला, हमरा दोस्त सबसँ नहि बात करू। ओहो तऽ नंबर नहि टेंशन है, रखै। सब सहेलियों के लिए बता देने है, अब छोरी सब चुप रहते हैं। किया सबके पता छै? केकरा केकरा नहि, कहलियै? हमर संगी के एगो के पता छै। आब जे जिंदगी बर्बाद हेतौ तऽ के के एकरा संगे काज देतै और हैं? छोड़े काज। कुछ समझ मारबो करै छै तऽ नहि की करी बनै तोरा? है, जिंदा रखै छै तऽ नहि बनै। केओ अपने तऽ अखन एकरा शांत से राखथुन, ठीक छै ने? सोच समझ कऽ कदम उठाबियै, ठीक छै? एक बेरा तऽ हम रे, हम केला से किछो नहि चट हेतै। मांगनी पट बियाह के बात करै। हाँ। हाँ। लड़का जे छै ने मेला में कतौ लागल छै जे खरीद लेबहक आ चट मम्मी पर अरे बियाह ओहन करबा। दिमाग लगायल जेतै, दिमाग लगायल जेतै। हाँ तऽ तू ज्ञानी लाल छह तऽ तोहर बेटियो ज्ञानी लाल भऽ गेलै। हाँ, तैं जाउ, जे कुमार में जे छै हाँ, ढील पेट करवा हाँ, के लोक कहतै जे की देखी भेलै। हम अखने नेंगरा से बात कऽ के आबै छी, कुछ अलगे हम कथी कहबक ओकरा? कहबै लड़का कोनो एहन है जे तुरंत शादी बियाह करे वाला है, हम बेटी के बियाह करब। आ बेटी जे मटकुरी जे लऽ के जे घूमै जाइ अरे छै से। ओहि बात के झाँप, चुप रह। तू जाना, तोहर हाँ काज जाना। ओ बात के झाँप।